जुआर कुशल खबर स्वागत। एसपी प्रहलाद साई मीना बरगढ़ निशा मुक्ति अभियान चर्चा जोर धरी। गोटे हप्ताह भितर 16,000 रु बेसी प्रतिबंधित कफ सिरप जबत करथिला बेले जिल्लार भिन्न भिन्न जगार 60 जन को गिरफ्त करबार संगे ई मान को कफ सिरप सप्लाय करुथुबार मुख्य आसामी कटक जिला चौधवार सिद्धार्थ कुमार नायक को गिरफ्त करबार सफल होइछे बरगढ़ पुलिस। ई बाबद रे गोटे फार्मा कंपनी बैंक के भी फ्रीज करा जाइछे जेंती 31 लाख टंका बेसी टंका जमा अच्छी। इता के नहीं करी बरगढ़ एसपी प्रहलाद साई मीना सांबादिक सम्मिलनी करी करी विस्तृत सूचना समस्त जानी कि गत 22 तारीख रे हमर टाउन थाना रे 528 नंबर केस होइथिला एनडीपीएस रे से केस रे हम पकापाकी 8,000 बोतल कप सिरप से केस रे 6,500 थिला आउ डिस्ट्रिक्ट रे आउ 6टा केस आउ कराइथिला। टोटल 7 केसेज रजिस्टर हेतिला से दिन आउ से सबु केसेज रे मिसै कि बाबा के 8,000 बोतल्स कप सिरप सीज हेतिला आउ 58 लोकन को से दिन अरेस्ट कराइथिला। सेही केस रे फर्दर जेते बेले हम तदंत करले तो से केस रे जे एक्यूज थी ताको इंक्वायरी कला बेले जाना पड़ला कि से कुठिरु से आणुथिला। तो से केस रे हम गोटे टीम करी के पठाइले। सेही ठिरु हम टीम काली आउ 8,380 कोरेक्स बोतल सीज करी आउ जे मेन दुकान वाला अच्छी ताकू भी अरेस्ट करके आनी आउ ता सहित आउ 2 जना अरेस्ट होइछे जे ये सप्लाई चेन रे इन्वॉल्व थिला। आउ जे हमारे सप्लायर थिला जे कंपनी डिस्ट्रीब्यूटर अच्छी दिल्ली रे कंपनी जे सप्लाई करूची ये कोरेक्स तार अकाउंट रे पाखापाखी 32 लाख टंका भी सीज होइछी। आउ भी ये केस रे फर्दर तदंत चलीची आउ भी जेते लोक इन्वॉल्व अच्छी चेन रे ताको समस्त को धरा जीव जो माने गिरे में से माने कोठी कर सकते से माने होची आज जे 3 जना अरेस्ट होइची। सिद्धार्थ नायक अच्छी से चौधवार थाना एरिया रे अच्छी। बाकी 2 जना होची हमर पूर्णचंद्र बेहरा से होची हमर पटना साई चौक कटक आउ 3 जे थर्ड पर्सन अच्छी लक्ष्मीधर मेहर से हमर एठी रे टाउन रे लोक अच्छी। तो वास्तव रे कोरेक्ट आसुची कोठ एबे जाना पड़ुची कि हमर ये जे सप्लाई थिला कटक रे गोटे गोदाम थिला सेठिरो हम सीज करे के आनी छी। नहीं ये तैयारी जे ये बैच नंबर हम जेते बेले जांच रे गला तो ये तैयारी तो हिमाचल प्रदेश रे होची। सेठी रे गोटे गुड़गांव दिल्ली रे कंपनी अछि से कंपनी सेठी रो आनी छी से डिस्ट्रीब्यूटर केस रे आउ इंट्रोगेशन जारी अछि। इन्वेस्टिगेशन रे जे जिनस भारीबो जे लोक आउ संपर्क ते थिबो ताको समस्त को भी अरेस्ट करे। ये कंपनी अछि मैक्स फार्मास्यूटिकल्स प्राइवेट लिमिटेड दिल्ली रे कंपनी अछि जे डिस्ट्रीब्यूटर भाबरे ये कटक को सप्लाई करे छी। तार अकाउंट रे हम 32 लाख टंका सीज जे समस्त जे भी हम पाखरे जे भी केस होउची तार ते से अकॉर्डिंग जे भी केस होउची समस्त हमर आईन अनुसार अकॉर्डिंग करा होउची। संग संग पुलिस जेते इमरजेंसी रे रेस्पॉन्स करूची सबु केस रे हम इमरजेंसी रे रेस्पॉन्स करूची आ विक्टिम को जे भी न्याय अछि दिया जाउ। आगामी दिन में कोलाकड़ी कोला पेट्रोलिंग सबु बेले एबे भी होउची जेठिरो भी कॉल आसुचे एबे 112 नंबर सबु पूरा स्टेट रे चलीची। जेते बेले भी किए को काहा को किछि प्रॉब्लम अछि कि हैरान करूची आ किबा किछि घटना हेची तो 112 नंबर रे कॉल करिवो हमर गाड़ी संग संग विद इन 5-10 मिनट रे पहुंचे जाउ। नुआ खबर माने पाइबार लगी आमर कुशल खबर यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी बेल बटन दबाउन और आमर वीडियो के लाइक और शेयर करबार नहीं भूलबे।